मिथिला सब गोटाके प्रणाम करै छी। देखियौ, आइ हम की बनबैवला छियै। एकदम बहुत बढ़िआँ, गर्मीके बच्चा सबके फेवरेट ई सामान होइ छै। तऽ हम 10-12 टा काजू, 10-12 टा बादाम आ कनि मखान लऽ लेलहुँ हँ। दूधमे भिजै लए छोड़ि देलियै। अहाँके यदि बादाम सब नहि देबाक हुए आ काजू, तऽ अहाँ मखाने एहि जगहपर कनि बेसी दऽ देबै, तैयो बहुत बढ़िआँ टेस्ट हैत। आब चीनी लऽ लेलहुँ हँ। चीनीमे से कस्टर्ड पाउडर वनीला फ्लेवरके 1.5 चम्मच दऽ देलियै आ एकरा ओहिमे डालिकऽ पीस लै छी एकरा। अहाँके आधा चम्मच करीब वनीला एसेंस हमरा पास छलै, तैँ देलियै। वनीला एसेंस नहियो देबै तऽ कोनो बात नहि, कारण वनीला फ्लेवरके अथी कस्टर्ड पाउडर छै, तऽ जरूरत नहि रहै छै। हमरा लग छलै तऽ कनि दऽ देलियै। आब 500 ग्राम दूध लऽ कऽ एकरा 5 मिनट तक उबालि लै छियै। उबालि कऽ आब ई जे पीस कऽ रखने छलियै घोल, से सभटा आस्ते आस्ते, एके बेर नहि डालबै, नहि तऽ गाँठ पड़ि जायत। एकरा आस्ते आस्ते मिलबैत, चलबैत चलबैत, गैसके कम कयने छियै आ एकरा बढ़िआँसँ मिक्स कऽ लै छियै। मिक्स जहन अपने आप गाढ़ा भऽ जेतै, किछु देर पकेबै तऽ देखै छियै अपने आप गाढ़ा भऽ गेलै। आब एकरा ठण्डा होइ लए छोड़ि देलियै। एकटा कंटेनर लऽ लेलहुँ हँ। अहाँके जाहिमे जमेबाक हुए, से एकटा बर्तन लऽ लेब, नहि तऽ कागजवला कप अबै छै ने, अथी जाहिमे चाय लोक पीबै छै, तैयोमे जमा सकै छी। तऽ हम ओहिमे जमा लेलहुँ हँ आ दूटा ओ कप लऽ लेलहुँ हँ, तऽ ओहियोमे डालि दै छियै। आब दुनूमे डालि कऽ आ सेहो राखि देलियै। आब एकरा सिल्वर फॉइलसँ बढ़िआँसँ चिपका दै छियै। अहाँ चाही तऽ दूधके जे प्लास्टिक अबै छै ने, तैयोसँ चिपका सकै, चारू भाग अथी कऽ देबै, जे अथी बर्फ नहि जमत एहिमे, ताहि दुआरे चारू तरफसँ चिपका देलियै। आर ई काज कऽ रहल छै हमर बेटी। ओकरा बहुत मोन लगै छै ईसभ करयमे। हम अथीमे पैक कऽ रहल छै, सिल्वर फॉइल लगा रहल छै। जहाँ हम उतारलियै तऽ कहै छै, "नहि मम्मी, हट, हम करबै।" बुझलियै? तऽ देखियौ, आब जमबै लए हम फ्रीजरमे दऽ देलियै। 10-12 घण्टा छोड़ि दै छियै आ 10-12 घण्टाके बाद निकालि कऽ देख लै छियै। तऽ देखियौ, आइसक्रीम बहुत बढ़िआँ जमि कऽ तैयार भेलै। अहूँसभ जरूरसँ ट्राइ करब। आ सस्तामे, कोनो बेसी खर्चा नहि। अहाँ बाजारसँ किनियौ तऽ कतेक पैसा लोकके लगै छै। अहाँके जतेक मोन हैत ततेक 500 ग्राम दूधमे ढेर सारा आइसक्रीम बना कऽ तैयार कऽ सकै छी। देख कऽ पता चलैत हैत अहाँ सभके कतेक बढ़िआँ बनलैए। तऽ अहूँसभ जरूरसँ बना कऽ ट्राइ करब आ यदि वीडियो नीक लागय तऽ लाइक, सब्सक्राइब जरूरसँ करब। Thank.